जी के इच्छासँ एक बीघामे धान रोपा गेल, रोपा लेलहुँ धान। अब जाइ छी बढ़िआँ जकाँ खायब पियब आ तकर बाद आराम करब, तब देखबै कोनो काम काज। कनिया, कनिया। हाँ बाबूजी। अरे खाना बनलै? ला। खाना में अभी लेट छै, कहाँ बनलै है? लेट छै? हाँ। है तऽ घर में बैसल रहै छै तऽ सबेर सकाल खाना बनायल नहि होइया अहाँके? हैं? तऽ हमरा जनते में तऽ तनिते ने बनेबै। है जनते हेतै तनिते। अहाँ लबा लबा नहि बाजू, बाहर निकलू, बाहर निकलू पहिले। हमरा बनायल होतै जहिना तहिना। हर हमेशा कहलू खाना टाइम टेबुल है, से नहि टाइम टेबुल बनबैया। हैं, बाहर निकलू अहाँ पहिले, तकर बाद आइ अहाँके हम बतबै छी। की बुझै छियै? की कहै? खाली गोबर गोबर घर में बैस के खेबै सएह टा? हैं, आ घर के काम काज किया नहि सम्हरैया हम? तऽ करै नहि छै ने काम। अरे कोन काम सम्हरैया? खाना में देखियौ तऽ कते लेट भऽ गेल। सब काम करै छै तऽ धीरे धीरे करबै ने। धीरे धीरे करबै? एक बीघा के हमर खेती रोपा गेल, अहाँके एखन तक खाना नहि बनल। आँय, तऽ ई बनाबिते कोन धीरे धीरे वाला बात बाजै छी अहाँ? तऽ बनाबिते तऽ छियै ने खाना। बनाबिते छियै। की बुझै छी अहाँ, 12 बजे, 2 बजे, 1 बजे बनेबै खाना? तऽ जहिना बना तब हम 3 बजे जाके खायब। हाँ, तऽ जहिना हमरा हेतै तखन तहिना ने बनायब। जहिना हैत तहिना। इएह दुआरे हम अपना बेटाके अहाँ साथे बियाह केलहुँ। आँय, इएह दुआरे। तऽ कथी? गोबर गोबर घर में बैस के खाओ आ चोट पारू अनबारी में जाके। कथी लए? सएह दुआरे बात करैया नहीं समझ। कल खाना पीना तो चल जाओ नहिरा। हम चल जाओ। हम नहीं हम अपना बेटा के दोसर बियाह कऽ लेब, दोसर पुतोह के आना बढ़िया छतगर के। अपन हमर घर के काम कथी लए नहीं। नैहर जायब? नहीं जेबै काहे नहीं? कन घर डलै या लोल बोलै या के पट्टू हां के वाला पैर करै छी? हां। हाँ, तऽ गोग डोलै छै तऽ बड़का या छै तैयो। जखन ना हमरा से जुबान जे लगबैया, जुबान लगबैया, बात नहीं बस से जे चस्का देने जा, कहियो के भगा के घर से, आहो के भगा दे। कुछो ने चस्के नहि छै से। माथा पर से चढ़ा के रखने आसे माथा पर। बात करैया हमरा न किया ने सबेर सकाल अहाँ उठै छियै? सबेर सकाल किया ने चूल्हा तऽ चौका? उठै नहि छै सबेरे, उठै नहि छै। कहिया सबेरे उठलियै? उठलै नहि तऽ। हम एक भोर उठलहुँ, तखन अहाँ उठल छलियै? हाँ, उठल छलियै। हाँ, तऽ देखल नहि छल उठैत, हमरा नहि देखल। हम चाहियो तक पीलहुँ आ चलि गेलहुँ हम खेती पर, धान रोपेलहुँ जन के लगवा के। तऽ भनसा तऽ की बुझै छियै? होइते तऽ छै भनसा, हम कथी करियै? होइते छियै। एक बीघा के खेती रोपा गेलै, अहाँके खाना नहि बनल एखन तक? हैं? लग छै खाना। लचियाल छै? कथी बनेलियै अखन तक? देखियौ तऽ ऐ ऐ ऐ देखियौ, एहि डिब्बामे तऽ अखन दाइले चढ़ल है। आँय, आ ओने की भुजाइ है? सब्जी चढ़ल छै। सब्जी चढ़ल है तऽ हाँ। सब्जी या दाइले खेतै लोक? आँय, सब्जी या दालि खेबी यै? सब्जी आ दालि। भात कखन बनतै? रोटी कखन बनतै? बना दै छियै। बना दै छियै? आइ छौड़ा के आबै दियौ, छौड़ा के आबै दियौ, तकर बाद हम बतबै छी। नहि घर से बेला देलहुँ अहाँके, तकर बाद हमरो नाम लेब। तऽ कथी एना बोलै छथिन? हमरा घर से भगा देथिन? किया भगा देथिन? हम बुढ़ाइ के आयल छलियनि की? रे, बात कन जब बाजै या कन जियल की जगह बात बाजै, जियल का जगह, जियल की जगह। अखन जे हम छोड़ा के देखा दै छियै, छोड़ा जे चस्के नहि हेतन छौड़े के हम अनलखिन तब ने एलियै। 10टा बात। चलि एलियै। अपने मने कथी लए आनू? आइ कथी लए आनू, कथी लए आनू? इएह काम काज द्वार न से यहाँ हमर घर के मेंटेन करबै, घर के खाना पीना बनेबै। भनसा तऽ चढ़ले छै, एते कहीं भूख लागल। सब दिन का अहाँके ढाठी है, सब दिन का राइतो के देखै छी तब सुति रहैया तऽ हमरा घर में जगले रहैया। भरि गाँव में भनसा चढ़ले छै, हिनका पहिले बना कऽ दऽ देबै। बड़का में तक कक्का चूल्हा एखन तक चढ़ल हेतै, देखियौ ना। सबके भनसा चढ़ल। हमरा तऽ सिखेब? हाँ, लबा लबा बाजब तऽ सोझे पाँति पाँति एखन दे देब, पाँति पाँति दे देब। सुकून मना पुतहु छी ताहि दुआरे छोड़ि दै छी। दागि दै। अगर जे हमर बहू रहितियै ने, उठा के लेतियै बजार दैतियै, उठा के लेतियै बजार दैतियै। बात कर छी, जा रहल छी। जाथुन, एते तुम तुम कर छथिन से जाथुन, जाथुन यहाँ से। तुम हम ही तुम तुम कर छियै? हाँ, हम ही तुम तुम कर छियै? हाँ, तुम तुम नहि कर छथिन। जाथिन, जहाँ मन हेतै तहाँ जाथिन। जायब नहि तऽ अहाँ द्वारा हम गरज के अहाँके लगमे रहू बैसल? हाँ, तऽ जाथिन अहाँ। लगमे गरज के बैसल रहू? जा रहल छी, बनबैत रहू जते देर बनबै के या खाना। तोरी बहिनी बुझल तऽ काल्हि सबेर सकाल जाइ छी, खाना पीना खा लेब आ से देख पुतहुआ केहन मन चसकै है। अखन तऽ खाना चढ़ेलियै या, चढ़ेलियै को। हेलो बाबू। आ लक्ष्मीनिया दाइ। हाँ, लक्ष्मीनिया दाइ बोलै छियै। की भेलो बाबू? हम नहि रहबै घरमे, हम चलि जेबै। आ की की भेलो टक दाइ? हमरा सब गाड़ी बात दै छै कन। आ के गाड़ी बात दै छौ तोरा? ससुर हमर गाड़ी बात दै छै बड्डे। असुर। हँ। आ समय तोरा गाड़ी बात दै छथुन। हँ। आ आ तऽ तू पाहुन के नहि कहै छी गे दाइ? नहि कहै छियै। तू पाहुन के कही ने सब बात, हम तऽ अपने बीमार छी, की कहै छै तू हमरा? नहि कहै छियै एहि दुआरे जे दुनू बाप मे लड़ाइ फँसि जेतै। आ कोनो बात हो तऽ पाहुन के कही, पाहुन अपने समझेतै अपन बाबू के। ठीक छै, हम आबै छी तऽ कहै छियै। आ कोनो बात हेतै तऽ पाहुन के कहियन। राख। ठीक छै, रखै छी। ककरा से गप करै छियै? बाबू से। हँ? बाबू से। की भेल से? अहाँके बाबू हमरा गारि बात दैया। गारि दैया? हाँ। की ये? खाना बना के नहीं देलियै। बाबू के ई मजाल छै जे अहाँके गारि देत? खाना चढ़ले छै, कहै छै कि खाना बना के नहीं देलक, खाना बना के सब नहीं चीज होइ छै समय में, कि चाहते तुरते भऽ जेतै। बड गारि पड़तै। अथी छै से दालि भात के तुरते बनि जाइ छै। हम नहीं रहब, हमरा दोया नहीं, हम नहीं रहब। किया नहीं रहबी? हम नहीं रहब। ओकर ओकर हल हम करबै कि अथी अहाँ करबै? अहाँ अपने मने चलि जेबै? हाँ, हम चलि जायब, अहाँ हमरा दऽ आउ। से हम बाबूके ने बतेबै किछो तऽ अहाँ अपने मने कहै छै चलि जायब। केना चलि जेबै? बाबूके हम की नहि कऽ देबै बेसी। नहि तऽ अहाँ समझैयौ अपना बाबू। से तऽ हम समझेबै, अहाँ जते बुझै छियै से। अहाँ समझेबै तऽ हम नहि जायब, नहि तऽ हम नहि रहब हियाँ। बार बार क्या कहै छै हम चलि जायब, चलि जायब? एते दिनसँ हमरा क्या नहि कहै छै? कोनो चीज कहैया तऽ क्या नहि कहै छै? आ दुनू बाप तऽ उठा पटकम करबै आ किछो होय तऽ अहाँके डरो होइया। हाँ, तऽ डर नहि हेतै? तऽ अखन बाजै छियै ने तब हमरा बैठती तू एना ने हमरा कहैया। हाँ, तऽ अपन समझा दिअ, हम कहलहुँ ने। हम की नहि कऽ देबै बाबूजीके, हमरा नहि डर होइया बाबूजी से ककरो। बैठ अहाँके ठोठिए हेतै, अथी करतै, खेल मैयाके टोपी छियै की? सब दिन वएह राना खटोला करै छै, हमेशा खाली खाने खाय लेल झगड़ा करै छै। लिअ ई सजमनि। लाउ। पकड़ा तऽ हम बाबूजीके की नहि कहब। कमर गेलै? हमरा खेत पर गेल। खेत पर गेलै? हाँ। ठीक छै, तऽ हमहूँ जाइ छियै देखै लए एकरा, आ जतऽ हेतै ततऽ हम ओकरा नहि, हम बेइज्जती कऽ देबै। तऽ फेन कथी लए ओकरा छोड़बै नहि हम। आ लड़ाइ नहि करब। लड़ाइ करै किछो करियौ, ओहिसँ अहाँके की डर होइए? हाँ, तऽ दुनू उठि कऽ पटका। हँ, तऽ करबै जे हेतै से। इएह दुआरे तऽ नहि कहै छै। ओकरा छोड़बै नहि हम। बाबूजीके जते हम ओकरा इज्जत दऽ रहल छी तते ओकरा कपार पर हमरा चढ़ल जे से होइ छै बुढ़ारीमे हर चीज करब से। यही माटी से सोना उपजे, यही माटी से हीरा मोती रे, रोटी रे भैया रोटी रे, खोजे किसाना माँ रोटी रे, रोटी रे भैया रोटी रे, खोजे किसाना माँ रोटी रे। कतऽ से ओहो रोटी मिलतै? कतऽ से मिलतै? आब तऽ अकाल पड़ि गेलै, अकाल। पानि नहि होइ छलै ताहिके वजहसँ लोकसभ तऽ, किसान सब तऽ खेतियो पथारी केनाइ छोड़ि देलकै, खेतियो पथारी केनाइ छोड़ि देलकै। लेट से वर्षा भेलै, ओहिमे है देखा बिया धऽ देलियै आ से बिया देखा पियर कलकल भऽ गेलै। की करियै? एक बीघामे खेतियो भगवानके इच्छासँ रोपि देलियै, आब ओहो खेती हेतै कि नहि हेतै। एनिया बिया नहि चाही, ओहो खेती हेतै कि नहि हेतै से नहि जाइ छै, किएकि पानिए नहि होइ हइ तऽ की खेती किसान सब करतै, की करतै? लोकके तऽ आफत भऽ गेलै। आ ततेक ने महगाइ बढ़ि गेलै, ततेक ने महगाइ बढ़ि गेलै, सागो सब्जी सबमे तऽ आगि लागल है। बुढ़वा, हमरा कनिया के क्या बिगड़लियै? बुझा राय, तू जे बुढ़बा बुढ़बा कहि के आबै छलही, हाँ, उएह मुँह से तोरा बाप नहि कहि के कहल होय बाबू हौ, बाबू हौ, से नहि कहल होय? से एहन केलियै घर पर हमरा कनिया के मरलिया पिटलियै से। ओ तऽ मतलब तोहर बहु तोरा कान फूकि देलकौ? आँय, तोहर बहु तोरा कान फूकि देलकौ आ तू बाप से लड़ै ला मतलब शान बान्हि तऽ लड़ै ला नहि भाय। अच्छा, आय मुँह सम्हारि के बाजल तू कर। मुँह सम्हारि के बाजल करो। रे तोहर बहु की हो रे? अगतिया धी ए, हौ। तऽ खै ले अगतिया धी, हम आरती देखैया किछु करियै ओहिसँ की बात करे या देवता कोनो पितर बात या बहु के हम अगरबत्ती देखैया, बात नहि कहिए। बात अरे नीक कथी? बेजा रहतै तऽ हम कहबै नहि। कथी कहबै नहि? कथी तू कहबै? रे हम गार्जन छियै ताहिके कारण कहलियै, गार्जन तऽ ओना कहल जाइ छै चूल्ही लग जाके ठोठियाबै कथी छै? रे भाइ, हैं? ई बात केहन बाजि रहल छ तू रौ? केहन सुनी ना तोरा बहु के हम ठोठियलियौ। तब की लाठी सब खुद बतेलक, लाठी तक बतेलक। रे तऽ बताइए देलियै तऽ की भऽ गेलै? मारलियै तो नहि तोरा बहु के? तऽ मरनाइ भेलै उ। केना मरनाइ भेलै? केना नहि भेलै? रे बेसी तुम तुम नहि क्या कर? तू बेसी तुम तुम नहि करो। तू की कहली? की नहि कह लेबही तोरा बहु के? हाँ बाते कहली, हाँ लाठिए देखलियौ, तू की कह लेबे कह तऽ? हर चीज के बात घर तोर से अथी कऽ देबो, किछु नहि देबो खाइ। अच्छा ए हमरे जोड़ा छी तला हमरे कथी घर से बाहर। तोर कथी जोड़ा? हमरे घर हरदम तूहे जोड़े छल सब ती। हम नहि ए, करै छियै। बेसी बाजला ना सोझे मारे तू लगो। बेसी नहि बाजो से कहि दै छियौ। हमर बेटा छै, बेटा जकाँ रहल तू कर। हमर बाप रहल छी कर। तऽ। किया तो हम अथी करे दै छियौ? कथी कहलही तोरे? कथी कहलही? मारबी बाप के? मारबी? मारबी एहन चाय पर मारबो करबै, हर चीज कऽ सकै छियै। थोड़ी देखह देखह, आइ काल्हि के मौगी सब एकरा कान फूकि देलकै आ से देखा के ई सैं भऽ कऽ ए बेटा भऽ कऽ हमरा मारै लए आयल। आँय, मारबै नहि। बहु के जे चढ़ेने बढ़ेने छी, चढ़ेला हम बढ़ेला। चढ़ाइयै। चढ़ेला बढ़ेला। हम लोक लग पर चढ़ाइ किछो के ओहिसँ तोरा की मतलब? की मतलब? हाँ, की जाने की मतलब? मतलब? रहत हम एक घर के गार्जियन छी, हम की जाने नीक बेजा के कारण हम बाजिए की जाने बाजिए। गार्जियन जतऽ राखि अरे करै खाय छौ। ला नहि बना के देतो तो हम कतऽ जाके खायब? खेनाइ की छै? दालि भात तुरते बनि जाइ छै कि समय लागै छै? ये तोरा तऽ समय लागै। समय नहि लागै बड़ छै। समय लागै है, बड़का समय लागै। समय नहि लागै चूल्हा पर एक तुरते बीघा बनि के जाइ छै। खेती हम रोपबा के एक भोर से आ तकर बाद घर पर गेल छलहुँ, कहलहुँ खाना बनल हैत खायब, आ से खाना तोहर बहू नहि बनेने छलहुँ। बने ने केहन केहन बात हमरा कहलक से हमसे बात काटि काटि के। हो तऽ कहलकौ तऽ की भऽ गेलौ? कहलकौ तऽ की भऽ गेलौ रौ? तू हमरा के जीता ए तोरा हम जाइए कहै लए आ तोरा बहू के कहलियौ तऽ बड़ खराब खराब बड़ ने खराब भऽ गेलियै हम नहि। हरदम बेटे बूढ़ भऽ गेल बेटे, कोनो इज्जत के अथी नहि सोचैया, हल्ला गुल्ला घर में करैत रह। करब नहि, करब नहि। तो से नीक होइ छौ। रे नीक हो या नहि हो, बेटी पुतोह के के नहि अपना बेटी पुतोह के के नहि हो? से बात कहै के नहि कहै? तऽ प्रेम एगो से हमही भऽ जाइ छै। कहबै। हमरा सामने में तू कहि दितौ, हमरा सामने प्रेम से बड़का ए आरती के थाली लऽ लेती। हाँ, कनिया देखेबे करबै। आरती देखा दै छी अहाँके। देखेबे करबै हम। बाप के आयल हुआ देखबै लए जेतै। क्या ला कही देखबै लए तोरा बहू के आरती। बाजे के बूढ़ भऽ गेला, बाजे जो के मुँह कान छै देने छै। बाजे के कथी नहि हरे? कथी छै? ओनाहिते बे तोरा जन्मे लियौ, ओनाहिते बे जन्मे लियौ रौ। जन्मेलियै। नहि हमरा छल ए, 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 केना बाजल जाय से नहि के हरदम घर में हर हर खटखट करो हरदम। हर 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 काम नहि करैया तऽ हर हर खर खर तऽ तोर बहु करो, तोर बहु करो। हाय हर हर खर खर हाँ। तब ना हम बकरी लऽ के एलहुँ बाद में चबैले। आ तऽ तोरा की नहि करऽ पड़तौ? तब भीन कर अलग जे खाइ जेतै खाइत रहि जाउ। देख देख तब पता चलतौ तोरा, एक लग जबक नहि तब पता चलतौ। बुझा अब सएह दशा रहि गेलो आब। रे एक रति बात कर लेतै के कारण तू हमरा भीन कर दे। हाँ हम जा रहल छियौ, तोरा हम नहि हम कऽ देली तऽ फेर कथी लए हम हाँ जा तऽ जो रहल छियौ। जो हाँ ठीक छै, हम जा जो, रहल जो, छियौ। जो, जो। हाँ, ठीक छै, जा। जो रे जतऽ मुर्गा नहि ततऽ परात नहि रे। अच्छा, ठीक छौ। बाप रे बाप, हे भगवान, केहन दिन दुनिया चलि एलै हौ, केहन दिन दुनिया चलि एलै। आइ काल्हि के मौगी सब आबिते मातर सैके की ने की पढ़ा दै कन, की ने की समझिया कहि दै कन की लाठी उठबै या बाप माय के जाय मारै लए, कपार फोड़ै लए। आइ केहन दिन दुनिया चलि एलै। देखियौ सब्सक्राइबर बाबू, अहें सब कहियौ के नहि अपन अपन बेटी पुतोह के बात कहलक नीक बेजा के कारण? के नहि कहलक यौ? आइ आइ हम कहलियै तऽ हम खराब, हम खराब यौ। आइ देखियौ हम अपना पुतोह के की बात दूगो कहि देलियै आ ताहिके कारण हमरा से बेटा झगड़ा करै लए आयल, मार मार के छूटल चल। शुक्र मनाउ कि नहि मारलक तेँ ने। आइ आइ मारि बैठते तऽ इज्जत तऽ चलि जैते हमर, से बेटा से मारि खा लेलकै, गाँव समाजमे तऽ लोक थू थू करिते। देखियौ केहन दिन दुनिया चलि एलै, केहन दिन दुनिया चलि एलै। ताहि दुआरे अपने सबके कहै छी, जखन ते बेटी पुतोह घरमे रहै तऽ मुँहमे ताले लगाके रहैके चाही। इएह ने भेलै? आँय, किछु नहि कहियौ, जे करै से करै दियौ अपना मन मर्जी, नहि तऽ जे हो दू वक्तके रोटी दैया खाइ लए सेहो नहि देत। आइ देखियौ एकटा बात कहि देलियै आ हमरा कहलक भीने खैया तू। आब कहियौ ई उचित बात भेलै? ई किनो नहि उचित बात भेलै। ताहि दुआरे अपने सबके कहै छी, जेहन गलती हमर बेटा पुतोह केलक ओहन गलती अहाँ सब कखनो नहि करब, कखनो नहि करब।